नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। बिहार के चुनाव आब पूरा जोर पकड़ लेलकै और खास कर दुनू गठबंधन जे छै से अपन सीट फाइनल करबा में एड़ी चोटी के जोर लगा देने। काल्हि खनी हमरा सब देखलिए जे राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन अर्थात एनडीए में सीटक जे बंटवारा छलै ओ प्रायः संपन्न कऽ लेल गेलै और ओहिके तहत जे छै से जनता दल यूनाइटेड 101 सीट, भारतीय जनता पार्टी 101 सीट, ओहिके बाद लोक जनशक्ति पार्टी रामविलास 29, हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेक्युलर 6 और उपेंद्र कुशवाहा के राष्ट्रीय लोक मोर्चा के 6 सीट देल गेलनि। कुल मिलाकर जे छै से एनडीए में 243 सीट पर एहि तरह बंटवारा भेलै। तऽ दोसर सूत्र के जे मानी तऽ महागठबंधन में सेहो जे छै से सीट के प्रायः शेयरिंग या फिर कही जे बंटवारा प्रायः भऽ चुकल छै और सोर्सेज जे हमरा सबके कहि रहल छथि ओहिके हिसाबसँ आइ साँझमे जे छै से ओ सीटक घोषणा कयल जेतै, कोन कोन पार्टीके कतेक जे छै से सीट देल जेतै। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे जखन सीट शेयरिंगके घोषणा कयल जेतै तऽ ओहि घोषणा करबामे जे छै तेजस्वी यादव सेहो ओहिठाम उपस्थित रहि सकै छै। खास कऽ एखन जे अपडेट आबि रहल छै महागठबंधनसँ, तऽ महागठबंधनसँ एहन तरहक अपडेट छै जे कोन पार्टी कतेक पर चुनाव लड़त। ताहिमे राष्ट्रीय जनता दल के अगर बात करी तऽ 134, वीआईपी 18 सीट और ओहिके संग संग जे छै से कांग्रेस के 54टा सीट देल गेलैए। तऽ ई महागठबंधन के बात अपने लोकनिके कहि रहल छी जे आइ साँझ तक जे छै से एकर घोषणा भऽ जेतै। 134टा सीट पर राष्ट्रीय जनता दल लड़त, ओहिके बाद 18टा सीट मुकेश सहनी के विकासशील इंसान पार्टी के ओ 18टा सीट देल जेतै। कांग्रेस जे 60टा सीटसँ कम नीचा मानबाक जे छै से बात पर अड़ल छलै जे एहिसँ नीचा हम नहि उतरब, लेकिन ओहिठाम जे छै से 54टा सीट पर सहमति बनबाक बात हमरा सबके एखन भेट रहल अइ। और सीपीआईएमएल के 22टा सीट देबाक बात एहिठाम आबि रहल छै। सीपीआई 4, सीपीएम 6, जेएमएम के झारखंड मुक्ति मोर्चा के 2 सीट और आरएलजेपी अर्थात जे पशुपति पारस वाला गुट तिनका 3टा सीट देबाक बात और अन्य एकटा और पार्टी जिनका 2टा सीट देल गेलनि हेँ, ओहि पार्टीके नेताके 2टा सीट देल गेलनि हेँ। तऽ कुल मिलाकऽ एखन ई अहाँके राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन और ओहिके संग संग जे छै से महागठबंधन दुनू पार्टीके दुनू गठबंधनके माफ करब कोन तरहक सीट शेयरिंग रहलैक अछि। हालाँकि एकर महागठबंधनके जे सीट शेयरिंग छै तकर फॉर्मूला ई छै, तकर ई ड्राफ्ट छै और एकर घोषणा आधिकारिक घोषणा साँझमे हेतै। लेकिन ओहिसँ पूर्व जे छै से अपने सबके ई बता दी जे कांग्रेस एक 54टा सीट पर चुनाव लड़ि रहल अइ, वीआईपी जे छै से 18टा सीट पर और तेजस्वी यादव 134टा सीट पर अपने चुनाव लड़ता। तऽ एहि तरहे जे छै से ई महागठबंधनके ई सीटक आंकड़ा छै। हालाँकि जखन एनडीए के काल्हि खनी सीट शेयरिंग भेलै तऽ प्रायः जे छै सब गठबंधनके जतेक नेता छथि ओ अपना फेसबुक अपना सोशल मीडिया पोस्ट पर जे छै से एहि तरहक बातके घोषणा कयलनि जे हमरा सब बड़ा उपयुक्त माहौलमे बहुत शांतिपूर्ण वातावरणसँ जे छै से हमसब अपन सीटक बँटवारा केलहुँ हेँ आओर पूरा एनडीए जे छै से इंटैक्ट छै, एकजुट छै। लेकिन तकरा बाद जीतन राम मांझी जे हम सेकुलरके जे राष्ट्रीय अध्यक्ष छथि हुनकर एकटा बयान मीडियामे अबैत छनि जे हमरा जतेक सीट चाही छल ओतेक सीट हमरा नहि भेटल आओर भऽ सकैत छै तऽ हमर गठबंधनके एनडीए गठबंधनके आगाँ ई खामियाजा भुगतऽ पड़ि सकैत छै। तऽ ई एकटा कहि सकैत छी जे एकटा धमकी ओहिठामसँ जे फ्रेंडली धमकी कहि सकैत छियै, जे दोस्ताना ई चेतावनी भऽ सकैत छै। आओर दोसर दिस आइ भोरमे जखन हमरा सब उठलहुँ हेँ तखन उपेंद्र कुशवाहा जे राष्ट्रीय लोक मोर्चाके अध्यक्ष छथि ओ एकटा पोस्ट जारी करैत छथि आओर ओहि पोस्टमे ओ कहैत छथिन जे हमर जे जे शुभचिंतक छथि हुनका सबके ई अपेक्षा छलनि हेँ जे सीट एहिसँ बेसी होइ, लेकिन जे सीट छै ओ हमरा सबके कम भेटल हँ। लेकिन कखनो कखनो कालके जे छै से एहनो निर्णय कयल जाइ छै जे निर्णय हम नहि करऽ चाहै छी, तऽ ताहि दुआरे एहि निर्णयके जे छै से हमरा जगहपर अगर अहाँ एबै, हमसब अगर शान्ति मोनसँ अगर चीजके देखबै तऽ हमसब एहि निर्णय तक पहुँच सकै छी जे ई निर्णय सही छै या गलत छै, लेकिन हमसब सबगोटा एक सङ्गे छी। तऽ कुल मिलाकऽ एखन जे वर्तमानके जे परिस्थिति छै ओहि परिस्थितिमे हालाँकि जे टिकटके बँटवारा छै भारतीय जनता पार्टी या फेर एम्हर अहाँके जेडीयू जनता दल यूनाइटेडके अगर बात करी तऽ एहिमे कोन पार्टी जे छै से कतऽसँ अपन कोन उम्मीदवार उतारता तकर घोषणा जे छै से प्रायः एखन नहि भेलैए। कोन सीट किनका देल जेतनि ई बात जरूर जे छै से भऽ गेल छै। आओर हमरा लगैए जे साँझमे आइ बेरू पहर 4 बजे जखन एनडीए के संवाददाता सम्मेलन हेतै पटनामे तऽ ओहिमे तमाम तरहक चीज जे छै से ओकर निस्तुकी गप जे छै से ओ लोकक सामने भऽ जेतै, कोन सीट सीटसँ के उम्मीदवार हेता। हालांकि जे हमर सोर्सेज कहि रहल छथि, नई दिल्लीसँ बीजेपी मुख्यालयसँ जे हमरा सबके चीज पता चलि रहल अइ, ताहिमे एकटा बात जरूर पता लगल अइ, 10% भारतीय जनता पार्टीके जे सिटिंग एमएलए छथि ताहिमेसँ 10% टिकट कटि सकै छनि आओर किछु गोटाके खराब स्वास्थ्यवला हाल जे छै से ओकर हवाला दैत हुनकर टिकट काटल जा सकैए। तऽ कुल मिलाकऽ ई कहल जा सकैए जे 15सँ 17टा भारतीय जनता पार्टीके टिकट कटि सकैत छै। हालाँकि 10% अगर बात करी तऽ ओ 8सँ 9टा होइत छै, 8टाके आसपास, लेकिन किछुके उम्रके हवाला सेहो देल जा रहल छनि, राजनीतिमे हुनका दोसर रूपमे आनल जेतनि, एहन तरहक बात सेहो हमरा सबके पता चलि रहल अइ। लेकिन हालाँकि ई तमाम तरहक चीज जे छै से स्पेकुलेशन छै, एखन कयास मात्र छै जे हमहूँ लगा सकै छी, अहूँ सब लगा सकै छी। सोर्सेज जे छै से पछिला दिनमे सूत्र एतेक जे छै से विकृत रूप लऽ लेलकैए अपन, ताहि दुआरे सूत्र जतेक काल तक कन्फर्म नहि हेतै ततेक काल तक सूत्रपर बहुत बेसी चढ़ि भरिकऽ दावा केनाइ उचित नहि छै। लेकिन जे सोर्सेज हमरा सबके भेट रहल अइ, जे ऑथेंटिक सोर्सेज अइ, ओ वएह चीज छै। आओर जखन हमरा सबके काल्हि खनी सोर्सेज भेट गेल जे मधुबनी सीट जे एहिठाम राष्ट्रीय लोक मोर्चाके खातामे जा रहल छै, घोषणासँ पहिले हमरा सब एहिठाम माधव आनन्दके नामके घोषणा कऽ देने रही जे कमोबेश एकदम बिल्कुल सही छै, तऽ ओहने तरहक चीज हमरा सबके देखना जा रहल अइ। बनल रहू मिथिला मिररके संग आओर हमसब जेना जेना अपडेट भेटैत अछि लगातार हमरा सभक नजरि जे छै से एहि तमाम तरहक गतिविधि पर अइ आओर जे कोनो अपडेट छै ओ अपडेट लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। बनल रहू मिथिला मिररके संग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।